हेलो। हाँ, हेलो। गोर लगै छी सर यौ, चिन्हलहुँ कि नहि हमरा? नहि चिन्हलिया, के बाजै छ बौआ? हम बाजै छी फेकना गुरुजी। अरे ओ फेकना बाजै छ रौ? अरे आइ केना हम तोरा मोन पड़ि गेलियै रौ, और हमर नंबर केना मिललो रौ तोरा? यौ सर, फोनो नंबर ढूंढनाइ कोनो बड़का बात छै? जकरा प्यास लागल रहै छै ओ पानी के व्यवस्था कतौ से ने कतौ से करिए लै है। अच्छा छोड़ो ओ सब, बताबऽ की काम छ तोरा? यौ सर, आइ से हम नया एगो रोजगार शुरू करलहुँ ये और हमरा बचपन के एगो बात याद आबि गेल। अहाँ कहने छलहुँ जे कोनो भी चीज के उद्घाटन करिहे तऽ हमरा याद कर लिअ, हमरा से उद्घाटन कराबिहे, ताहि दुआरे हम अहीं से पहिले उद्घाटन करय लए चाहै छी। ओहो हो, ई तऽ बहुत खुशी के बात छै बच्चा, हमर दिल खुश कऽ देलक ई बात सुना के तू हमरा। अच्छा बताओ, उद्घाटन के लेल कतऽ आबिए हम? यौ सर, अपना सबके दुगच्छा गाछ है ने, ओतऽ 20,000 रुपया लऽ कऽ अहाँ आबि जाउ। ए रौ, की कहला तू हमरा? 20,000 रुपया लऽ कऽ दुगच्छा गाछ लगाबै लए? हाँ यौ सर, अहाँके 3 गो खस्सी हम चोरा के लऽ कऽ आबि गेल छी। सोचलियै नया धंधा है तऽ उद्घाटन अहीं से कऽ ली। ऐ रौ, तोरा और कोनो काम नहीं मिललो जे तू चोरी के धंधा शुरुआत कर ले? यौ सर, की करबै, एते पढ़ला लिखला के बादो नहीं रोजगार मिले है तऽ की करिए, अहीं बताउ।